आदित्य आदरणीय श्री अमरजीक कविता जगकेँ जुग परितारि रहल अछि के संग उपस्थित छी। ई कविता स्वतंत्रता प्राप्तिक तुरंत बाद अर्थात सन् 1948 ईस्वीमे लिखल गेल अछि आ पढ़ला उत्तर ई बोध होइछ जेना अजुके समस्या पर लिखल गेल हो। कविता शुरू करबासँ पहिने एकर जन्मक विषयमे किछु कहि देब उचित बुझायल। जनवरी 1948 मे परम श्रद्धेय सुमनजी स्वदेश नामक पत्रिकाक प्रकाशन शुरू कयलनि जाहिमे श्री अमरजी केर एकटा स्तम्भ जाहिमे व्यंग्य हो से लिखबाक अनुरोध कयलथिन। ताही क्रममे एहि कविताक रचना भेल अछि। एकटा आओर रोचक तथ्य कहि दी जे श्रद्धेय आरसी बाबू एक बेर कहलथिन जे अमरजी अहाँक एहि स्तम्भ केर देखि हमरा ईर्ष्या होइत अछि आ स्वदेशक छह अंकमे सँ एकटामे एही तर्ज पर एकटा हुनकर रचना रेलक नाङरि पकड़ि मुसाफिर वैतरणी केर पार करैए सेहो छपल छनि। श्री अमरजीक ई रचना बादमे जुगचक्र आ फेरसँ उनटा पालमे छपल अछि। तऽ हम कविता प्रारम्भ करैत छी जगकेँ जुग पर तारि रहल अछि। जगकेँ जुग पर तारि रहल अछि। एम्हर ओम्हर के तकैत अछि। अपने हाथ सुतारि रहल अछि। जगकेँ जुग पर तारि रहल अछि। तऽ उठत नियंत्रण भारत बरखक। सुनलक बात जखन ई हरखक। बनिया आ टुटपुजिया नेता सब कोठी अजबाड़ि रहल अछि। जगकेँ जुग पर तारि रहल अछि। आगू देखल जाओ जे पकड़ि बेंग के आई फतिंगा। पकड़ि बेंग के आई फतिंगा सहजहि लाभ कराबय गंगा आ बन बिलाड़ के रंगमंच पर मुसरी धरि ललकारि रहल अछि। जगकेँ जुग पर तारि रहल अछि। तऽ बहुतो गप्प करय नित मारक बहुतो गप्प करय नित मारक बहुत विचारय काज सम्हारक आ बैसल बिसुन बिलाड़ि बहुत जन सब तरि आगि पसारि रहल अछि आ जगके जुग पर तारि रहल अछि। तऽ बहुतो जन व्यापारी बनला बहुतो जन व्यापारी बनला बहुतो खद्दरधारी बनला बहुतो जन व्यापारी बनला बहुतो खद्दरधारी बनला आ पत्रकार बनि बहुतो कवि आ लेखक के टिटकारि रहल अछि जगके जुग पर तारि रहल अछि। तऽ सुरा औषधिक हेतु ग्राह्य अछि सुरा औषधिक हेतु ग्राह्य अछि आजुक युगमे धर्म बाह्य अछि आ धयने मुहरा अनुपम मुखड़ा निर्भय बोतल ढारि रहल अछि जगके जुग पर तारि रहल अछि। आ अन्तिम देखल जाओ जे मालिक हाथी अपन गमौलक मालिक हाथी अपन गमौलक महथवार अधिकार जमौलक मालिक हाथी अपन गमौलक महथवार अधिकार जमौलक आ बगड़ा झपटल बाजक ऊपर बगड़ा झपटल बाजक ऊपर पदसँ पकड़ि उतारि रहल अछि तऽ जगके जुग पर तारि रहल अछि एम्हर ओम्हर के तकैत अछि अपने हाथ सुतारि रहल अछि जगके जुग पर तारि रहल अछि जगके जुग पर तारि रहल अछि। धन्यवाद।